मधेसी आयोग थारू आ मुस्लिम के मधेसी समुदाय के सूची से हटेबाक निर्णय केलक अछि। मधेसी समुदाय के थर सूचीकरण अध्ययन प्रतिवेदन 2078 के उपसमूह 1 में रहल थारू आ 2 में रहल मुस्लिम के सूची से हटेबाक निर्णय भेल आयोग के अध्यक्ष डाक्टर विजय कुमार दत्त जानकारी देलनि। एहि संबंधी पत्र आयोग से प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में पहुंचाओल गेल अछि। थारू आयोग आ मुस्लिम आयोग संगे जातीय समूह संबद्ध विभिन्न संघ संस्था थारू आ मुस्लिम के मधेसी के थर सूची में राखल गेल प्रति आपत्ति जनौलक अछि। ई निर्णय करऽ पड़ल आयोग के अध्यक्ष डाक्टर दत्त स्पष्ट केने अछि। मात्र छै थर सूचीकरण प्रतिवेदन में उपसमूह में 1 आ 2 में। आब एहि थर सूचीकरण प्रतिवेदन में जे उपसमूह 1 आ 2 में छै ताहि पर जे छै से अपने के थारू आयोग के विज्ञप्ति आ मुस्लिम आयोग के बुझलियै ने, जे अध्यक्ष सब जे छै जे पठेलखिन जे हमसब जे छै से थारू जे छै थारू आयोग के जे छै 2069 7-2 गते में विष्णु प्रसाद चौधरी जे अध्यक्ष जी छथिन जे कहलखिन हमसब थारू जे छै से मधेसी नहि छी, से कहि कऽ हुनकर जे एलै थारू एलै। आ तहिना मुस्लिम आयोग के समीम मियाँ जे छै सेहो जे छै से निकाललखिन। तखन ई तऽ भऽ गेलै अपने की जे दूटा संवैधानिक आयोग जे छै से एकर विज्ञप्ति निकालि देलाके बाद हमरा सबके ध्यान आकर्षण भेल। ओहिके संग संगे अपने के जानकारी दी जे थारू भाषा साहित्य केंद्र नेपाल जे छै काठमांडू जे छै सेहो जे छै से हमरा सब लग आबि कऽ तऽ उजुरी दर्ता करेलकै 2079 7-7 गते के जे हम सब जे छै से मधेसी नहि छी, हमरा सबके मधेसी में हमरा सबके नहि राखल जाय। थारू आ मुस्लिम आयोग के संगे विभिन्न संघ संगठन सब थारू आ मुस्लिम समुदाय के अलग पहिचान आ सभ्यता रहल कहैत मधेसी क्लस्टर में अपना सबके नहि राखऽ आयोग में निवेदन देने छल। एखन आयोग द्वारा आनल गेल थर सूचीकरण अध्ययन प्रतिवेदन विभिन्न राजनीतिक दलक प्रतिनिधि, स्थानीय तह के सिफारिश, विभिन्न जातीय संघ संस्थाक प्रतिनिधि, त्रिभुवन विश्वविद्यालय के विज्ञ लगायत सब संगे चरणबद्ध परामर्श कऽ प्राप्त भेल सल्लाह बमोजिम तैयार कयल गेल अछि। मुदा थर के विषय में मधेसी आयोग एखन धरि जनस्तर में पहुँच कऽ सर्वेक्षण करऽ नहि सकल अछि। एहि विषय में आयोग के अध्यक्ष डाक्टर दत्त एखने के प्रतिवेदन द्वितीय तथ्यांक भेला सँ एहि के अंतिम मानऽ नहि सकबाक बतौलनि अछि। ओ ई फागुन सँ मेची सँ लऽ कऽ महाकाली तक घर घर में जाकऽ थर के विषय में सर्वेक्षण करबाक तैयारी कयने जानकारी देलनि अछि। प्राथमिक होइ छै, प्राइमरी डेटा होइ छै, सेकेंडरी डेटा होइ छै। तऽ सेकेंडरी डेटा पर भेल छै ई द्वितीय तथ्यांक छी, सेकेंडरी डेटा के आधार पर छै। प्राइमरी डेटा के लेल हमसब फागुन सँ मेची सँ महाकाली तक के घर घर जे छै टोल टोल में जे छै से मधेसी आयोग के आब जे छै अथवा राज्य से खटेलहा जे छै से जनस्तर सँ अयबाक सुझाव अनुसार पहिल प्रतिवेदन अनबाक जानकारी दैत ओ आब होबयवला सर्वेक्षण में थारू आ मुस्लिम समुदाय मधेसी क्लस्टर में रह नहि चाहने अवस्था में फेर सँ समावेश होबय सकबाक सेहो स्पष्ट केलनि। आयोग थारू आ मुस्लिम संबद्ध निकाय तथा संघ संस्था के आग्रह में एखन निर्णय लेलो पर थर के विषय में विस्तृत सर्वेक्षण होबय एखनो बाकी रहल अछि।